कहाँ छी? हां कहू ना। कल स्कूल से लिया हम ट्यूशन पढ़े जाके जल्दी खाला दो त सर इंतजार होते करत। आइए अही के उल्टे सर इंतजार करैया। अब वही होते सब पहुंच गेल होते त हमर इंतजार नहीं होते करे। बुझा छी बड़ फेमस सर के यही हमर छे। हां भैया कथी कहलिए कि ट्यूशन में धरफड़ी लागल जाएगी के लेट भ गेल देखो टाइम देखो जब कत देखियो ना पढ़ते पढ़ते सनक जाबे स्थिर से पढ़। एकर त सर इंतजार करी के दोसर तेसर करे एकरा सर इंतजार देखली ने एकर काका रहे पढ़ते पढ़ते एगो सनक गेले। भैया हम सनके वाला विद्यार्थी ठीक है हम चल छी गाड़ी। हम तोहर नाम रोशन करे चाहे छियो एक रत्ती पढ़ाई पर से ध्यान नहीं हटबे चाहे तो वही दुआरे ना हम तोरा पढ़ाबे छियो। हम त नहीं पढ़ली कम से कम तू पढ़ नौकरी तोकरी करी है। हां तब ना नाम रोशन होत तोहर। आ दियो ना अच्छा बैठ जो किताब धर किताब ए का दीदी खाला ल हो। भौजी हां अरे कत छी? ये फूल के तोड़े छिए। ए काम है जाय छी त मंदिर में भगवान के चढ़ाबे खा पी के लोग जाय भगवान के पूजा कर। ये हमने बुझे छी। आ सुनू ना कथि कहलिए उ भैया के कह देबे कि हम गेलिए उम्हर मंदिर दिस बुझलिए त जल्दी है चल आब। आ होते होते हम जल्दी चल आके के भैया खोजित रही अब होते होते। ए हम आके बारंबार केला फोन कर छा नहीं बुझी छी। हम अहाँ से बहुत प्यार कर छी बुझली कि नहीं? बाप रे अहाँ गाड़ी केला पढ़ै छी कहू त अहाँ के हम कथी क देली से अहाँ एते गाड़ी पढ़ै छी? अरे त हम अहाँ एकेटा ट्यूशन में पढ़ै छी एकेटा स्कूल में पढ़ै छी आ तब अहाँ एना केला बजै छी? अरे दे देखियो दे गोर लग छै नहीं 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 देखियो अहाँ हम अहाँ एउटा अहाँ साथे हम एउटा प्रेम करै छी अहाँ साथे कोनो गलत काज नहीं कर रहल छी। नहीं नहीं भैया के नहीं कहबै हे गोर लग छै हे गोर लगै छै हम अहाँके। नहीं नहीं भैया के नहीं कहबै। नहीं नहीं बाप रे हमरा हमर भैया हमरा जिंदे मारि देते हमरा। नहीं नहीं है नहीं पठाबे हाँ नहीं है है नहीं कर नहीं हमर छे घरे भैया चिल्ला कत गेलिए? हां भैया एम्हर छी हम। रे तू ऊपरी में खाली करे जा ये बड़ ठंडा हवा बहुत बढ़िया हवा आबै छै। आबै छी आबै छी आबै छी। भैयो जे है ना मौके पर चलि अबैत रहै छै। आब कथी कहै छी नहीं कहै छी। बाप रे बड़ पिताई बुझाइ छै त हम जाइ छी। हां आबै छी भैया कथी लाते तू हल्ला करै छा? हां ओइ लिखी ना ली कथी रे या आइली आइली कथी कहै छा? हो जाय के त गेलो कथी यहाँ छी? अरे त ऊपरी कथी करै छी रे? उ जे ठंडा हवा आबै छै त बैसल छै घर में गर्मी लगै छै। तैयो रौद है मारते क्या? रौद घर में बैठते पंखा में आ पढ़ते त ना होते खाली ऊपरी में कत सीढ़िए पर छलिए बैठ। तोरा देखै छियौ एमहर उमहर ज्यादा रहै छै कर दे पढ़ाई लिखाई पर से ध्यान हट गेलौ। त कत के पढ़बे के के कभी देख दे रे के हलो के हले देखी त बाप रे कहीं उहे न त है। हम उ लड़की कहै छलै कि भैया के पठा दे भैया के पठा दे डरो के है न। हां हां आबो के है भौजी? हे ई है। हां हे तोरा हल्ला करे के चाहे कथि लागे कथि कोन काम है से ते रौदा में रह रौदा में लिया तीत एते लहरल हवे कि कथि कहू कथि भेलो है? आज त रहली पिता के लेकिन बातें एहन है कथि भेलो जे ते रौदा में तू अहाँ के जे भाई हवे हां सब खत्म आदमी हवे है जेहन से बजे छै जे से न बजे छै हमरा देवर के बारे में ना ना एकदम सही बात कहै छी। पहले बात हम त सुनू पढ़े जाए कि की करिया पूछियो एकरा से कथि करिए। हमर दे रात दिन हमर भाई पढ़े हन नौरी नहीं बता सके जा के हमरा भाई जाके टोला वाला में अहाँ के त गोर लगित हो प्रणाम करित हो त अहाँ के हमर भाई बड़ा निमन हवे। हां लेकिन उ की करै छी वो अंदर जाके की करिए से ओकरा एको ठोप छानबीन कैलिए अहाँ पढ़े जाइए कि न जाइए से अभी हमर भाई घरे में छला घरे में छलक। हां तोरा कथि के भगल कथि कोन उपराग क देल को कथि बाली जी बहुत भारी बात है। हम यही समाज में रहे वाला छी हम यही समाज में रहे वाला छी वही के लेल ये कोन बात से अहाँ बस से क्या आती तू एन्ना जे घुमा घुमा के कहै छै बात कथि से खोल के कहा ना पहले सुनू ना बात घुमा के ना बात सीधा एकदम प्रश्न ही बात कथि फोन उन कर चेक कैली कहियो अहाँ? अरे बा हमरा भाई एक भाई के मोबाइल रे फोन तन दै छी कथि भेलिए छै हमर त कहा ना फोन का करी छै मोबाइल तो मोबाइल से फोन देते त उ फोन करी छै हमरा घरे आ बहिन के तंग करी छै हमरा पढ़े जाय छी त के उ अहाँ के भाई आ ये एकरा ले मोबाइल काहे से पूछियो ना त मोबाइल ना है त है त यहाँ के ला काने छै कला डराय छै हम सीधा सीधा यो किनको न शर्म विचार लगे छ हमरे न शर्म विचार लगे जो हमरा देखते सोना सन के भाई के दूध के इल्जाम भाग हमर भाई जो दे देखी छी हम चाहे ना भाव जाय जोरे भर मुंह ना बज जाय हां उ बुझली अहाँ के अलग बात है। अरे उ की की करे ना ओकरा चाहे त हम बहुत कुछ कर सकित रहली, लेकिन अहाँ कहली हम समझावे बुझावे कि अपना भाई के संभारू त अहाँ उल्टे हमरा पर लागल। अहाँ जबान के लगाम दी देव त काना लागल। जबान के लगाम हम नहीं दै छी, समय पर अहाँ अपन भाई के न संभाले त बहुत कुछ करब। अरे एने बात भाई छा तू एहन बात नहीं बाजू छी, भाई के टाइम पर संभाल लू, समय पर संभाल लू न त जनबे करी छी, हमर बैकग्राउंड अभी मालूम नहीं है। हे बैकग्राउंड होते धमकी ना हमर भाई खातिर बिगड़ल है। हे जेन से हमरा घर में हमरा घर में होते धमकी देखाने है। हमार रोली अहाँ सबके समझावे भाई के समय पर संभाल लू। हमर घर बहुत नीक है, बहुत अच्छा बहुत नीक है। तो मोबाइल चेक करू अगर कथि कथि करी मोबाइल अभी मोबाइल का रोक मोबाइल मोबाइल ना नहीं मोबाइल नहीं नहीं है रुक तो रे। बाप रे बाप ई त नाक कटते की की करी है एकर कारनामा अभी सब अहाँ सब देखली कहां अही सब के चलते एते माया प्रेम के बिगड़ल है। केते ई नंबर के करे वही नंबर चेक करू ना। आ रुक आ रुक रे कता भागी जेबा अखने अथी करी है। हेलो हेलो बाप रे भाई सही में ये एगो लड़की बजे हां है सुन बुआ सुना है है बाप रे बा केहन घेर घिना घिना गाड़ी दै छियो त है रुक हे काट दियो ना रे अब बुझाय रे हमरा त रे कुत्ता रे समाज निमन ना होय। देखी त आइए ना ना का घिनल के एकरा माथा ना भेजबी की कथी नहीं नहीं मारा ना भैया गलती भाग लाए दिन से नहीं कर ए साला रे तू नाम घिना चले रे आए दिन से नहीं कर ये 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 मार दी वत नहीं मारी साला ये ऊपर रख देबे यार चेहरे से यार ऊपर आए दिन से नहीं ये ये नहीं मारी ना ये मर जाता है कपाल हाथ साला तू पर से की ये कर जाय रे कान पकड़ जाय खेती पाती के तोरा छोड़ दे रे कैला मारे छियै भाई ये त नहीं नहीं भाई ये दे गलत काम कर दे ये पढ़ जी की ये काम करी है मार से समझावे छी। सुनू त हमर ये अहाँ के भैया एते मेहनत मेहनत क क जे अहाँ के पढ़ावे यहाँ केन काम कर छी देखि चोर जगह चोर जगह चला के भैया हमारे छी रुकू ना कनी आगे हमर फेंक देल दे हमरा आई मोबाइल अहाँ कहिया के ले ली भैया अरे बांस से कपाय फाड़ दियो फाड़ दियो जाती टा चीरे के चेहरा पीछे पीछे देखो मर जाती है भगवान उठ कुत्ता नहीं तर ए भौजी आई दिन सब नहीं करबे आई मोबाइल अहाँ के किन ले लिए यार। अहाँ जे रही काल खनी कहित कि छोरा फूल लग गेलैया दोपहर में खा पी के रे देवी रहलो ओ भैया गोर लग जो छोड़ देनो ये छोड़ दी ना भैया मार के तैयार मार देल मार देबे हम कुत्ता के कसाई त यहाँ छी एक नंबर कसाई छी हम जकरे ने तकरे हमरा बात सुनाई भैया हम जान के निकले अपने में न भाग गेले झूठे के नाटक करे पढ़े ये छोड़ दी ना के तैयार टूट ये टूट गया छोड़ो ना आ जाओ हम समझा दे जा जा आ जाओ ऐसा बिगड़ी दोपहर में साला गुलाब के फूल फड़ के छोड़ के उड़ी के आ जा हम समझा दे छिए आबै छी आबै छी सराय बाजार से तरकारी बेच के त कटबू वही से हम जा ना यहाँ बाबा मार देलक भैया दादा अहाँ कैला ये गलत गलत काम करै छी छौरी मोगी के फेला में पड़ छी। ए भौजी हम कुछो नहीं केलिए ट्यूशन बजाय छले पढ़े दुनु गोटा संगे ओही में केना न केना भ गेल हम बुझै छियै उहे होते खचड़ी केने ना केने खानदान सब के केना केना हमरा एते भला आदमी देर के केना मार खिया देलक। चलू उठू त चलू त अहाँ के भैया आबे त हम समझाबै छी उ अपने होते 10 रंग के बात बोलैत। चलू आओ। बाप रे बाप भौजी हमरा त बचा लेलकै आइ न त ई हमर सार भैया जे है बाप रे बाप हड्डी गुड बुझाया तोड़ देलक बाप त मार लगई सार भैया हमर डार तोड़ देलक बुझाया। और लेकिन जे कुछ होय भौजी त बचा लेलकै भौजी की जय हो। ए मोबाइलो हिय जाइ छी जाइ छी।